धुलो मैलोले ग्रसित जर्जर बाटो बाटुवाहरूले नाक कान थुनेर हिँड्न बाध्य। आज मिति 2082 साल 8 महिना 12 गते शुक्रबार सर्वसाधारणद्वारा राजदेवी चौकदेखि सप्तरी सेवा आश्रमसम्म अवरोध। 3 नंबर वाला रोड छै, ई राजदेवी जे पड़े छै पश्चिम बरिया बाटो, ई बाटो में बहुत दिन से समस्या छै। ई बाटो उबर खाबर रहे, गाड़ी तो एक तो ओना चले नहीं छले, गाड़ी उल्टे पलटे इतना क्या सिटी पलटले आँख के सामने में। आइ से 10 दिना पहले ई रोड के छिललकै मोथलकै, रोलर बैठेलकै, कहलकै रोड बनतै, फटहा वाला बात करके इतना रोड बना के पीच के गराबल बना के निक से निकल गेलै एहिठिना से। धूला बालू अखन जे रोड सुखले, धूला बालू जे उड़ै छै आदमी के नाक में जाइ छै, दुकान में जाइ छै, बहुत समस्या होइ छै। गर्दन गोल उड़ि गेल छै ई बाटो में, एहिठिमा एहिठिमा बीमार पड़ि रहल छै, ताहि लए कऽ एहिठिमा ढाट कोरो से घेर देने छै, बाटो बंद कए देने छै। एहिठिना पानि तक आबै नहि छै, कहियो पानि तक दै लए नहि आबै छै, बना कऽ चलि गेलै, बस भऽ गेलै। आइ 10 साल से ई रोड नहि बनि रहल छै। ई रोड बनबै के प्लान करलकै, आबि कऽ छिललकै मोथलकै, एकरा फेर आबि कऽ पिसलकै, आ तकर बाद टेंडर वाला भागि गेलै। आब कतऽ गेलै नहि गेलै, पानिओ दै लए नहि आबै छै। एतऽ सबटा बेमार पड़ि रहल छै, धूला बालू उड़ि रहल छै, सबके परेशानी भए रहल छै, साँसमे बसै छै, एते धूला उड़ै छै, 5-5 मिनटमे 1 किलो मट्टी एकटा रूमसँ निकालै छै। ताहि लए कऽ ई रास्ता ब्लॉक करने।